बम्बई दिल्ली आ हमरा एतऽ गाँवमे खटै लेल छोड़ि देने यऽ। जे आबै छै बुढ़बा तखन हम कहै छी तखन से नैहर नहि जेबै। बहरा तोरा गेलै? बाहरते छी एखन नहि बहरा। ठीके कभी खाय ला दिअ, कभी खेत पर जाइके। खाली भात चढ़ल छै, दालि तरकारी बनि गेलै, भात चढ़ले छै। कैला लेट से बनै छै? कतऽ लेट से बनलियै? हँ, बनतै तखन ने। तऽ कहै छै अखन भाते चढ़ल है। दालि तरकारी भऽ गेल छै, भात चढ़ल छै, 10 मिनट रुकि जाउ। हँ, तऽ 10 मिनट रुकि जा, उएहमे कहि नहि सकै छी कि 10 मिनट बाद आयब। तऽ तऽ कहै तऽ चढ़ल छी है ने। अभी चढ़ले है, आब घबरा जाइ छै, चलिए। हँ, तऽ बाजब नहि तऽ? बात। एगो बात कहू जे लोक सब जाइ छै नैहर सासुर, सब करै छै। आइ हमरा 6 महीना भऽ गेल। हँ, आ हम जे हिनका कहै छियै हमरा नैहर जाय दो 2 दिनके लेल, से ई नहि जाय दै छै। हँ, तऽ प्लेन वाला के फोन करै छियै ने, तऽ ओ कहै छुट्टिए नहि, प्लेन से नहि जेबै। हँ, तऽ हिनका शौक छनि प्लेन मे बैसैके, हमरा नहि शौक यऽ। केकरा? बुझलियै ने? जब बुझै छै हम कि गरीब बुढ़वा घरके छी, हमरा नहि यऽ कोनो शौक प्लेन मे बैसैके। ई हँ, सब तऽ बैसत गऽ। की तऽ प्लेन कऽ दू जे गोस्सा के कहली हँ, कते दिन से कहि रहल छी, जाय देली। हँ, तऽ किया नहि जाय दै छथिन? नहि जाउ। हँ? बेटा हिनकर बम्बई घुमतन, दिल्ली घुमतन, हम तऽ घरमे बैसल रहियै। बाप रे, हँ, ओ तऽ टूर पर गेल है ने, घूमै पर है। गेल छै। घूमै है, ये काम कऽ रहल है। जब नौटंकी करै छियै ने, तऽ ओकरा धरत गाड़ी जरियो हँ, नहि। तऽ एगो बात ई कहत, एते हिनका अपन भतीजी सब नहि देखै छथिन? सब जाइ छै, आबै छै, आ हम की छियै? हमहूँ तऽ इंसाने हँ, छियै तऽ ने। ओकरा माय है, बाप है, करे धरे वाला है, तऽ जाइ तऽ है, हमरा आबै माय है। बाप नहि छै की? हमरो माय छै, बाप हाँ, छै, ये सब से छै। बुढ़बा के के है? बुढ़बा हियाँ के नहि छै तऽ बुढ़बा हियाँ 2 दिन कऽ 4 के दिन के अपने से देतै? बना कऽ खा लेतै तऽ बुढ़बा मरि नहि जेतै। आबे है छौड़ा तब जा। हँ, तऽ आबै है छौड़ा नहि, एखन ओ कहिया तऽ नहि एतन, हमरा नहि कोनो जरूरत। हँ, तऽ हम ऑर्डरो नहि दऽ सकै छी कि जाउ, हँ, जाके बोरा बिस्तर लिअ, अपन निकलू, तऽ हमरा टोकै के जाइ छै। हँ, तऽ ठीक छै, तखन हम नहि पुछबनि, तखन नहि कहतै जे हमरा नहि पुछलक हमरा। नहि, कनि कोनो निकलियौ ने, मोजर नहि टंगरी दैए। तोड़ि के केना बैठा दै हँ, छियै। कनि देखू ने टंगरी तोड़ि कऽ। बिना बुझल जाता। बिना बुझल जाउ, नहि तऽ लोक जेतै नहि नैहर। हँ, तऽ धरा धरा फोन, कहै छै कि 20,000 गाड़ी दऽ रहल हो, जाय लए नहि रहा। अगर ओ कहि हँ, तऽ देलक कहथुन ने, ओहिसँ की अपने नचती, ठीक छै ने? दोसरके नचेथिन तऽ अपने नचती। हम हिनका गारि देलियनि हँ? एखन तऽ नहि देलियनि हँ गारि, गाड़िए बन। ए, हम गाड़ी के नाम लेली हँ? गाड़ीके नाम गाड़ी देलियनि देलियनि। हँ, कहलियै हँ, हम ई बाजो कहै लेबै, छी नहि खो लेब। रास्ती से कोनो बात हो हँ, है। सब चीज रस्ते से होइ छै। कते दिन तक रास्ता से रास्ता से करैत रहथिन? हँ? मानै छी बा। मानै छी बात, की करै जब छी? बुझै छी कि बुढ़वा के कहै छी आ बुढ़वा मना करे कि नहि जाय के है, तऽ नहि जाय के है। बुढ़वा तऽ बुढ़वा के बुढ़बे के बात मानैत रहियै? हँ। देखलियै ने, बुढ़वा कहियो अपना हाथ से केलखिन खाना बनेलखिन? हँ, तऽ किया नहि बनबै छै? किया नहि बनबै छै? बनाबी हँ? नहि आबै हम है। नौकर छनि हुनकर? जे नौकर ने पुतहु छी, लोक किया पुतहु करे है कि बुढ़ापा में आबि के सेवा पानी करे। लोक पुतहु एहि दुआरे करै छै जे नहि नैहर सासुर कतौ नहि जेतै, हमरा खाली नौकरपन करैत आ रह। ये नैहरो जाय के एगो टाइम टेबुल होइ हँ, छै हम कि देखै जब छथिन 2 दिन पर रोज 4 के दिन तऽ पर इएह जाइत सुनि रहल रहै छी, हमरा तऽ लग है अभी एक सप्ताह से कहे नैहर जाइ छी, नैहर हँ, जाइ तऽ छी। हर 2 डरावे दिन 4 दिन पर जाइते रहै छियै। हम कहै छियै, ई विदा कऽ दै छथिन डोली आनि। हँ, तऽ जाहू ने दे से खोए कानो खोलि हँ, के तऽ सुनि नहि लिअ। जाय देथिन ने तऽ पुछबो नहि करबनि, ठीक छै ने? कहलियनि तऽ चलि जायब नहि। अपने। नहि, तऽ कनि जाके देखाबो ने। हँ, तऽ सेहो जेबे देख लै छी ने जेबे रूममे। करब, जेबे करब, आब नहि पुछबनि। जतेक मोजर दै कते छियै ने ततेक बाजे। अथी करब। ठीक है, जेना लागै छै हम घरमे जाइते छियै हमेशा। हर 2 दिन 4 दिन पर ने, तेना छै। बड्ड बाजे। दिमाग खराब भऽ गेल। कथी आब होइ की छै बात? घरमे? कथी के हल्ला होइ छै? से पूछी ने कि कथी के हल्ला होते रे। हम तऽ चाहै छियै हल्ला गुल्ला होबो नहि करे, लेकिन रोज डर आइ से बौआ हम भी रोज एक कथी सब लए ड्रामा होइ छै, हैं? नैहर नैहर जेतै। नैहर जाइ छै, भेज दियौ, हैं? की भऽ गेलै? एक बात बता। सएह कनि कहियौ, सएह हमसब थूक फेके जइयौ। से तऽ कहि देलियै, लेकिन कोनो रास्ते से ने बात होतै। देखी बौआ, हमर बेटा तऽ हियाँ है नहि आ अकेले हम छी। आब ई जे नैहर चलि जेतै, हमरा खाना ताना बनबे नहि आबै, तऽ फेर हम बनेबै तऽ नहि, लेकिन उएह कहै छियै। की भऽ गेलै? यदि जायके छै, बहुत दिन गेला भऽ गेल, चलि जा तू, की भऽ गेलै, हैं? जो सएह कनि जो कहि जाइ। तोर उपदेश सुनै ला हम नहि अथी उपदेश करलियै। के- ये हेयौ, ना एक बात अहाँ कहू बौआ, के ने जाइ छै नैहर सासुर? हँ, हमरा 6 महीना भऽ गेल आ 6 महीना से कहै छै तऽ बेटा ओतऽ छै बम्बई मे, आइ तऽ बाप छै हमरा ये की केने। कोई कतबो कुछ कहतै, बुढ़बा टेढ़ से सोझ होय वाला नहीं। हँ, तऽ फेर से नहि सोच नहि एकटा बात चलि बताउ, जेबनि अगर फेर लड़ा पुछबै। झगड़ा करबह, हैं? घरमे 18 बजे करबह, हैं? तखन लड़ा अहाँ झगड़ा पुछले चलि जेबै, तखन अहूँ सब नहि कहबै। हाँ, तोरा हम भिखमंगा नजर आबै छै? कटोरा लऽ के जेबो, कनि खाय लेतै। तब एकटा बात बताब, हमरा घर पर केओ नहि रहतै, तोरा घर पर हम नहि आबि खा सकै छियै? हँ। अभिमाने बड़का टा के छै, बुझलहुँ? ये बहस छोट नहि बात जा जो जाओ। तू झगड़ा करै छ। कोई केतबो कुछ कहि दे, तऽ जब तक छौड़ा आयत नहि तब तक जाय नहि, सीधा। हँ, तऽ हम बात पूछै छियै करऽ ने, लगलक ताहि धिया पुता दुआरे। सब जकाँ। अब मतलब तोहर बेटा हेता जे छै, तखन नहि भऽ जेतै। तू नहि रहबी घर पर आ तोरा बाप से जेतो बहु झगड़ा करतो कि जाम नहीं हटतो, जा जेतो रे आँय? केओ समझा रहल छै यदि तऽ जा दहक ने, जा दहक तऽ जा दहक, नहि तऽ बेमतलब आ खा लिअ हमरा ओतऽ। खाय पीबा के लेल अरे दिक्कत खाय नहि पिए ला तऽ बुढ़वा तऽ चाउरो फाइक के रहि सके है चूरो फाइक के रहि अब सके तखन सेहो के नाटक करै सब बात छी? अपने बाजै हाँ? छै। तखन के सब नाटक बात करै अपने छी? बाजै छै। नाटक हम कुछ नहीं करै छी जे मन फुराय करू बुझलियै एहिके मतलब है अगर अहाँके पहिले से परचारि देने छै तब ने हाँ, आइ पहिले ही अहाँके परचार पक्ष लै वाला अब आ जाओ कते बच्चा बात कते करै छियै, कते रोज चीज के रोज करै ड्रामा छियै। होइ छै तोरा घर पर हैं? हाँ तो तू वायरलेस लगल हो ना ईयरफोन लगल हो तऽ मुँह लगाए बेकार छै झगड़ा पकड़ा हेतै तऽ फेर